खाउ हम फाट ले ले मलिकाइ न उतै चलि आबै है रे देखै छियै फाट ले ले दौड़ के चलि एतै। हाय, ई तऽ धान कसे है जाइ छै अपन माय कहि देले गाय माय गाय मर गेली गाय। कथी भेलो रा? अरे काट के धान उठा के देबे तू तऽ खाली मोबाइल पर रहै छी 24 घंटा। चलता ना काट के पूरा धान चलता समेट चलता लेलको। उठबै ला चलता। सोने दे लेकिन यहाँ दूरा चल पूरा तऽ। धान समेट लेलको। हम सुति रहै छै तब वएह तेरी बेरी करे है धान फाटले नहि है। उड़ा उठल धान। चल। ए, ए, केना भागि रे? चलतै नहि। फाट ले फाट ले हाँ, फाट दो। फाट दो। हम दू महीना नहि दबियै उठाबो नहि। नहि नहि छोड़। भरि दिन रहै छै सुतल पलंग पर टांग झुलबैत रहै छै, ई आई काट के नहीं सकत फाटि रे। कऽ फाटि कऽ चल, फाटि इहो पर आई हो आई हो हाँ, इहो पर आई हो। नहि तऽ ए, उठा ले तऽ फाटबै, अथी कैसे करबै? तू अपने दू आदमी मिला ले तू अपन ए, लौबै। ए, देखियौ तऽ लिअ, ठीक है, दू तू अपन दू गोरा पहिले के अपन के बारे। ए, चुप रह रे, तू कथी लए बजै छी बीच में? बोलतै नहि। हमरा दुनू कोइ में है तऽ आ अपना बेटा के हँसि लेबै तऽ नहि, नहि हमर बेटा नहि बोलतै हमरा। बेटा कतेक बजत ये? हिस्सा हमरे मम्मी, से ले ले केना ना, खा ना, हिस्सा के बड़का ले, बड़का वाला बड़का वाला। हां ले तू अपन छोटका बेटा वाला। ले। बड़का बड़ा रे रे ओनी जो छोटी वाला। सुन ना बराबर को ले देखी बराबर तू को ले। एक पैक करे छी कि ना? तू एक पैक करे छी कि ना? त्याग केने छै तैसे हाँ, ने हमरा खोल के जाम ले। बोरा के बजाबियो कि कथी करबी? हाँ। देखियो बजबै के कोनो जरूरी नहीं। हाँ, हाँ, अपना दुनू को में मिल जेबै तऽ दोसर कोई कथी हाँ, करतै? तऽ दोसरो कोई आबि के तऽ बराबरे ने हिस्सा हाँ, तऽ तू करतै। जीत, रे सुधी बाबा। बात करे हम आइ ले तऽ ओहिमे बेसी है तऽ एहिमे धरलू ना रह। ना तऽ हम दू माय दिनो छियै कि ना तू असगर छी खेबही। आइ तऽ दू दू माय दिन जी तऽ काम करे बेर में रहै छै पलंगड़ी में सुतल आ नहि बेर में लेकिन बेसी चाही नहि। हम ने हम को ले लियो। फाट एकरा। लिअ, अपने हम सब को ले फाटि लिअ, लियो। हम नहि बुझै हम छी। को लिया के गए दे में गए हम को लिया के रे, गए रे, रे तो भैया ले ले लिअ, कि घर में चली सुतल अंघार मत भैया ले तू अपन हां को लिया के जो बेसी तू बुझै छी। हम तू अपन को फाट को लिया। फाट छोड़ दे ले। हम ही लेबै। हां तू ई लेबही। सब में रे हाँ। सब में तो ई रोज भी हां ले। लिया। एक रंग तो भऽ एक गेलै। रंग भेल है। एक रंग भेलै। एक रंग भऽ लियो गेलै। तो बोलबै पड़तै बात पर बोलबै पड़तै। बोला जो के जो। ए मुखिया के बोला के लाके जो जो मुखिया के बोला के लाके। ले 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 हटा भऽ गेलै बेटा तू। नहीं नहीं हम नहीं मानब नहीं मानब हम कहली मिल जेतै एकरा में मिल जेतै लेकिन नहीं मिले वाला। बोल में कथी गए ना अपन धान बोल अपन धान बोल। जो मुखिया के बोला के लाके जो नहीं, गाँव दो। नहीं दो नहीं हम नहीं मानबो नहीं मानबो रे नहीं मानबो राख दियो ओनी राखू जाओ। गई मेरे लिए उठा ना गए। नहीं उठा नहीं उठा नहीं, जो मुखिया के बोला बोला मुखिया के बोला के लाके। हमें तो कोन काम तू दो जो। ए, अच्छा ले ओ ले उठाओ के के नहीं, हम तो धिया पुता है, देखा। दबाई नहीं उठा। जो आइन दही आइन दही बजा के उ कहै हो तऽ आइन दही ना उ। आई चल जो आई दिन के बाद हां नहि जइहा। बाप ने मोया में नहीं जबे। हां नहि जइहा जो आइन दही बजा हां देखो नहीं है। हां देखै छी हम जे ठाढ़ छै जो मुखिया के बजा के लागल। मुखिया जी आ घर है। तऽ कथी करियो हम एते रहियो? ई हमर काकी है ई हमर माय है। तऽ कथी हम गोर लागियै? नहीं हमर काकी नहीं। हाँ। दूबा धान हाँ। उठा कर रखल बेच गो। लेलकौ? नहीं चोरा के उठा लेगो। हाँ। अरे रखल गो हम उठ के नहीं। तऽ तूहू चोरा ले दही। पहिने बात तऽ बुझ मुखिया छह तऽ पहिले बात बुझ ना धिया पुता ई बात नहीं बुझा ना मुखिया जी। हाँ, अरे बड़ा बात बड़ा बुझा फट ना। के यहाँ धान में कौन है बेसी कहूँ तो मुखिया जी। मुखिया जी कहीं जाइए फाड़ दियो ना। कथी फाड़ि दियौ? धान। तोहर नौकर छौ हम फाटे वाला? ए मुखिया छियै यहाँ आयल छियै फाटे ला तऽ फाटबै कि बना बात केला बजै छै अगड़ा हाँ तऽ तू सब पहिले की भेलै से बात बुझबै पहिले ने। यहाँ देखा दूटा बोरा में ई उठौने छलै। हाँ। चोरा के चोरा के घुम चोरा के चोरा के उठौने छलै तऽ एकटा के बोरा फाटि गेलै बीच में चोरा के उठौने छलियै। हाँ। भरि दिना सुतल रह तू आ तू रहै छ मोबाइल में व्यस्त, तू सुतल रही पलंगड़ी में तू सुतल सुतल। रही, हमर मम्मी आ जान लाइन कहि चार देलक। के उठा के धर लिए तऽ चल नी भऽ गेलियै। हमर मम्मी के ना धान पानि कीन पिला के दही लाबै छै खाइ तब बड़ा ने बच्चा काम में उसनै वाला काम रहै छै हम सुति रहै नहि छी तऽ हम चोरा सुति के रहै छलियै तऽ चोर नी भऽ गेलियै। अच्छा, लिअ, पलंगड़ी में सुतल हाँ, छलै तऽ तू नहि मुखिया भऽ जी, गेलियै। हाँ। के वैल्यू नहि करू लिअ अहाँ फाटू केना करबै से। ए हाँ तोरा सबके बात पूछ गेलियो हम। हाँ। मतलब एगो काम चोर छा एगो तू काम चोर छा उ काम करे। केना चोर छियै हम दै छियै कमा के हाँ। नहि उसनै है। हाँ, ई काम करे ई काम चोर है। ए, हाँ। हम काम चोर एटा हम ही भरोसा पलंग करे तभी हम में तबाह। हम ही मतलब सुन रे मतलब उ उठबै छलै कि ने? हाँ, चोरबैया। आ तोहर माय छलो अंगना में। हम मम्मी के पानि पिया। ए पानि पियला मतलब हाँ। काम चोर चोर भेलौ कि ने तऽ? ए मुखिया खाली बाते ना। करबै है फाटू ना मुखिया केना जी। करबै से। हाँ। फाटू ना हाँ। हाँ, देखिए। अच्छा अच्छा काम ना केहनो करे अहाँ फाटू पहिले धान। अच्छा ठीक है, बाटी लगे फटेते। हां, फाटू ना बाटी लग। आइया ए बाटी थाली। हां, फाटू केना। ऐ नहि। ले, एक बाटी एनहर, एक बाटी ओनहर, एक बाटी हमर। हां, पहिले फाटू ना। अहाँ फाटे ले आयल छै कि हमरा ले आबै छियै, धान चोरबै ले आबै छियै? देखै नहि, बाटी पहिले देख। हां। सही बराबर फाटि दै छियै हम। हां, फाटो ना तऽ। ऐ, तू कैला अथी करै छी? कहे हमरा चोर दे एकर बेटा, तऽ अखन तऽ 10 गो 2 गोरा के सामने मे चोरबै लग। नहि। ऐ, चोर उठबै है। सुना, उठबै सुना, है। सुना। मुखिया जी, अरे ई चुप। उठा के के ऊपर फाटबै। नहि नहि नहि, ओना नहि हेतै। तब छोड़ फाटू दो। ना। ए मुखिया। मुखिया जी। ऐ, ई भेला तोहर, ई भेलै ओकर। हां। एना के केना तऽ हेतै? फाटने रहियै, लेकिन कम बेसी है ने ओमे। नहि मानबै। तऽ नहि बेसी है। मानबै। बगल। नहि मानबै। तोरा नहि मानना छै, हटाउ। कथी हमर एक कहबै? कथी है? फाटे ले आबै। ऐ। ले ले, फाटो। ले फाटो, फाटो ना है। ऐ, सुन सुन, बाटी बाटी लगे फाटि दै छियै। हाँ। रुक। हां, फाटो। ई ई एक एक ठाम राख दे। हां, राख। ई भेला तऽ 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 हां, एक बाटी। ई वाला हमर। अरे चुप न। हां। हट न। ई भेला एक बाटी। हां। आ ई भेलै हां। एक बाटी। आय हो मुखिया, ई कैला फाटला? हम दुइये दियादनी छै तऽ उ फाट कैला बेसी एलै? देखो, तोहर नौकर नहीं छियै हम सब जे फ्री में फाड़ि देबो। हमरो एक फाट नहीं होना चाहिए। बुझि गेलियै, आब हम नहि बोलबै के हे। ई एहन ऐ। मुखिया के बोला के लऽ देबै। मार मुखिया ऐ। के। बुझि गेलियै, मार अपने मुखिया दुनू के। ओहिमे मिल जेबै। जा जा जा। मार मुखिया के। जा, जा, ऐ। जा। ऐ, मारे मारे के छला तऽ केला बोललो हमरा? ऐ, बोलबै ने जे हमरा सबके झगड़ा मुखिया होय। जी, हमार अपने दुनू के फाटि लेबै। झगड़ा होय है तऽ तऽ फाटै। फाड़ि आधा आधा के फाड़ि देतै जे हमरा मन भरि जेतै। हँ, आइ मुखिया काल्हि नहि तऽ बिलटौआ सरिया के मुखिया फाड़ि। है। आ ई अपनो हिस्सा लगौतै, दोसर के आनि के अपनो दोसरो के धो अपन धान मे दोसरो हाँ, के धो। सुन सुन सुन। हां, कथी तू सुन? सब बुझि गेल अपन बात। देखो, आब हम कहै छियै, हम कैला ई केलियै? हाँ। तोरा सबके सहज तरीका से बुझबै ला। अपना में जे मिलल नहीं रहता, मेल नहीं रहता, तऽ दोसर आबि के फायदा उठौता चूना लगा के। आब नहि बोलबै हम सब, आब अपने हाँ, मिल जेबै। घर बरू में के बेचिए उ लऽ लेतै तऽ अपने घर मे जा। रहबै। हाँ। मुखिया, हम अहाँ से नहि फटै। जा, उठो जा। फेरो निकलो धऽ जा। दही। निकलो जा सब। जा, जा, जा। मेरे ला, अदला, जाओ ना। अदला इला, ले, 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 फाटि ले, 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 ला, फाटि ले, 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 अपना में ले। हम छै मुखिया। अच्छा ठीक है। देखिए। तू ही बेच लऽ ले, हम देखिए ना। दोसर काम नहीं देखिए, जेबै। देखिए, दोसर आप के बराबर फटबै। एक कटौती आई, एक कटौती आई। छोड़ दे, छोड़ दे। मोटा के फायदा लोग के नहीं उठबा देबै। नहीं, नहीं, अपने घर में ले चल। बोले करी काट, बोले करी। बेसी लऽ ले। ले, आयो। ले, झगड़ा नहीं कर। ले ले, ले। ले, चिपका जा पे। आ देना रे काट। आब आइ दिन से, आइ दिन से नहि ककरो बोलाब नहि कुछो। अपने में जे सामान रहतो बंटवारा कर लिहे, भऽ हाँ। गेलै। ओते धान तऽ बेसी लऽ तो जैतियै। नहि, आब तू अपने घर में नहि रहि जेता कोई। मुखिया अहीं के लऽ मुँह में लैत कान है। अहीं लऽ लैतियै तऽ अपने घर में रहितियै ने। ओ ओकरा ओ मुखिया के दै लए जाउ। से बात है। चूना लाल मुखिया है। जा, और कान गड़ आ, तीन ठाना गड़ दोकान। कटले लोग के छोड़ दे। हे, कान पट कसा है कहाँ है? हाँ, छोड़ दही। चल अपना तो। बहु बेटी के हाँ। पाले लेल वो ना करे, मुखिया बनल है। चल ना, पानी पे चल, चल आगे चल।